की जाने ई बुढ़वा बुढ़िया एना बैठल रहत बाहरमे खड़ा भए कऽ सब कुछ हमरे ऊपर छोड़ि देने छै। ओतऽसँ पैसा पैसा पठा देलकै से जेबै जल्दीसँ निकालि कऽ लाबबै, ओहो नहि होइ छै हमरा निकालै लए। ककरो कहबै तब ओहो जेबै तऽ लाबबै निकालि कऽ। आ सब कुछ हमरे ऊपर छोड़ि देने छै, कुट्टी सानी सब कुछ करै लए हमरे ऊपर छोड़ि देने छै। अरे किन कर बेटा रे बाघिन जनमे, अरे पनमारे जनम। कोदारि तऽ हमरा सब खेतमे पानि बहि गेलै की कोदारि लए लिअ, गाना गाबैत रहैया पाछूमे बकलेला कि जनमलै हमरा ई कोखिमे केहन गेलियै। ले तऽ नहि जेबै हम जोता। चल न रे। ले तऽ ले। देखी हमरा माथा पर भारी लगैया, चल न ले कोदारि ले, कोदारि ले, चल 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 न कोढ़ीबा। अल्हार उदल के नाच आयल रहे ना। तालार उदल के नाच आइए आयल रहे तिया से तोरा यादे छौ। खेत में पानि जे बहि गेलै आब लोग खाद छिटतै, तू कथी में छिटबही तकर याद नहि छौ। अल्हार रुदल आयल रहे ने तकर बड़ ध्यान छै। आ खेत में जे पानि बहि गेलै बाप के हुरिया में आब उड़िया छिटबही खाद होइ छौ ने छिटल। आँय? ए चल ने रे, सब पानि बहि गेल चल। मैं गे हाँ अपन न कठवा वाला में दूधराज धान पक गेले देन गे। अखनी धरि तू खेत नहि गेल छी, कार्तिक महीना धान पकतै अगहन में कि अखनिये ने बकला कहियो नहि बजर खसुआ जाइ छै आड़ि पर जे देखतै। देख बौआ, बहुते बहाना सुना देली बुझली। हम आबि रहल छियो, हमरा पैसा दिअ पड़तौ, हम कुछ नहि बुझबो। नहि नहि नहि, बहुत ठकली, ओते बात नहि हेतौ। हे ये आनंद बाबू, हे ना आबू ने कनी, हे ना। रुक रुक, 2 मिनट में हम फोन करै छियो तोरा तुरंत, लेकिन पैसा दिअ पड़तौ, एते बात तू बुझ ले। की भेल भौजी? केकरा से झगड़ा करै छियै? ने आबू ने, एतऽ आबू ने। कहू ने, ओतै की भेल? एतऽ आबू ने कनी, कहै छियै। की भेल कहू तऽ। जानै छियै, हमर घरवला ने विदेशसँ पैसा पठा देलकैए आ जहियासँ हमर अलग अकाउंट खोला देलकै ने तहियासँ हमर सास ससुर देवर सबटा मुँह फुलैने रहै छै। आ देखियौ ने, पैसा पठा देलकै ने, ओहो हमरा नहि होइ छै निकालै लए। केना निकालबै? तऽ हमरा अहाँ कथी कहै लए चाहै छियै? पैसा निकालि देब? हम चाहै छी अहाँ चलू ने हमरा संग, कनि निकालि देब। हमरा तऽ भौजी अपने बहुत टेंशन छै, हमहूँ पैसे निकालै बाजारे जेबै ने। हँ, बाजारे जेबै। तऽ चलू, जाइ छियै बाजारे, देखऽ दिअ कते पैसा भेजलक। हे देखियौ ने, ओहो नीकसँ हमरा नहि होइ छै। देखियौ तऽ एहिमे। देखैमे भौजी एते सुन्दर छै आ कन्हे पढ़ि लिख लेने रहतियै तऽ कते नीक की लागतियै से करबै कहू। यौ, की करबै हमर। आइ काल्हिके एजुकेशन बिना चेहरो नहि सोहाइ छै। की करबै, अहाँ तऽ बड़ा नीक लागैया, चलू। 1 लाख पठेने यऽ। 1 लाख पठा देलकै यौ? हँ। अरे वाह। सबटा उठेबै? नहि, कनि छोड़ि देबै आ कनि उठा लेबै। हैं, हमरा बहुते सामान उमान लै लए छै। ठीके छै भौजी, बुझलियै, टेंशन नहि लिअ, चलू हम निकालि देब, नहि कोनो बात। आ नगरीता लए लेब, बुझलियै? हँ। अहाँ अपन वाला अहीँके नामसँ पैसा भेजने यऽ। हँ, ई हमरे नामसँ भेजलक, अलग अकाउंट खोला देलकै हमर घरवला, कहलकै कि तोरा अलगे भेज देबो टाका। हँ, सबके तऽ आइ काल्हि घरवला विदेश तऽ देखियौ ने की करबै, चलू तऽ। आ घरमे साउस ससुर नहि यऽ आ की कहै छै देवर जी नहि यऽ? सब छै यौ, सब लए तऽ भेजै रहै टाका। आब हम कनि हमहूँ ओकर घरवाली छियै, कनि कुछो तऽ हमरो ध्यान राखतै ने। हँ, सही बात छै, आइ काल्हिके तऽ विदेशियाके घरे वाली मालिक रहै छै से। लिअ ने, लार बान्हू ने। अहाँ तऽ रुकू रुकू, बान्है छियै। जल्दी करू, लोग देखतै कहतै चाल बीचमे की करै छै, गलत सोचि लै छै भौजी, आइ काल्हि लोग नहि बात बुझै छै। गलत सोचि किया लेतै यौ? देखू ने, हमरा नहि होइ छै निकालै लए, नहि छियै अथी पढ़ल जल्दी लिखल। करू ने, बान्हू, लिअ, हमहूँ हेल्प करि दै छी, ओहिपर दियौ। चल न रे कोढ़ी बागो, हमरा तऽ कहै छौ जे ई माथा चाटि कऽ हमरा हमरा दिस की ताकै छी? आ भूख नहि लगलै लोक का? तोरा चल ने पेट चल। मे दालि दऽ ढुकले छौ, खेत मे सब पानि हमरा बहि गेलै, कथी मे गो खाद छिटबै? मैं गे है कि देखी गे निर्मली वाली भौजी है, उ छोड़ा के जे कथी करे जे गुदुर गुदुर गे। जाइ छियै। लिअ ने, जल्दी करू ने, हमरो जायब। रे कोइ छै, तोरा कोन मतलब छौ निर्मली वाली छै कि तिरमली वाली? चल अंगना चल, अपना काम से मतलब राख, चल घर चल। की करियो, आंखवा आंखवा भंगलिए टा हाथ में। अखवा भैक लिए लगे छी ताकत रही। जल्दी चलू ने। तऽ जेबै की कर रहल छी ने सब रामलाल भैया हमरा कहलकै, बुझली ने, एतऽ रासलीला भए रहल छै टालमे। आँय? कथी के रासलीला होइ की छै? कर रहल छै टालमे तोरा? सब कहलकै मैया, रामलाल भैया सब चीज कहलकै, भैया जे विदेश गेल छै तोरा छोड़ि के, आँय, यहाँ करे यहाँ चालि ढिला से करे लए। कथी आँय? चालि छियै हमर? रे रे छोड़ा, कनी मुँह सम्हारि कऽ बोल ने। तू तो बोलबे न कर, तोर के एहन छै किसी न से पूरा गाम टहला बुझै छै। कथी बुझली गाम ना? आ टहला बुझै छै हमर? तू तऽ की करे एलही, की कर की करे ले? हाँ, तू एलही की करे एहिठाम? तू पहिने भौजी छियो के छियो? भौजी छी हमर तऽ तू के? भौजी छियो तऽ भौजी से पूछी, हम एलियो कि भौजी बोलेलको? हमे बोललियै एकरा हाँ, काम किया से। बोलेलक? कोन काम छलै एना बोलेलक? काम रहै तें से बोललियै। केहन काम छलै कहू ने? काम केहन रहे? तोहर भैया विदेश में रहै छ। हाँ तऽ रहै छै, तोरा की छौ तऽ? पैसा भेजलको भौजी लग, कहलकै हम नहि बुझै छियै, हम जेबै बाजार, हमरा पैसा उठा देब। तऽ हम हमरा ओ कहलको जे केना कऽ उठेबै, चलू उठा देब। तऽ हम कहलियै ठीक छै भौजी, हमहूँ बाजारे हम जाइ छी। पढ़ल लिखल नहि छियै जे तू उठा देबही, हम नहि देखने छियै। पढ़ल लिखल छी कि नहि छी तोहर प्रॉब्लम छियौ, तोहर भौजी किया के झगड़ा प्रॉब्लम करै छै। ए छियै? तू चुपे रह तू की आ हमे कहलियै चुपे रह उठा तू। दै लए। सब तोर खेला वाला बुझै छै हम न। कथी के खेला वाला हैं? बुझै छियै? ई ताल में बोला खुसुर पुसुर खुसुर मुश्किल खुसुर छोड़ैत फुसुर रहै छै। नहि हमरा। नहि बाजै छियौ, नहि सनक। तोरा के कहलको कथी रे? बोला कानियो नहीं रामलाल भैया का मैया के बोला कानियो। उ बकलेलहा के बात पढ़ै छी तू? हाँ, उ देखै छै पूरा कुछ और आ खिल्ला। कहै छै कुछ और। रामलाल भैया बकलेल छै, मैयो कर बकलेल छै। आने बोला बोला कान लेखनी लेखनी बोला कहतो हमरा कान मुँह पर कथी कर लिया? तोरा तऽ देखिए लेन जे तोरा तऽ की देखिए लै छै? भैया अखनिया हम भैया के फोन करै छियै। अइया बोला के आबै छै, हम लए के आबै छै। देखलियै भौजी, कहलू ना हमरा नहि बोलबू। की करबै यौ, एनहुका लोक गाम सब समाज उल्टे आइ काल्हि बहुत सोचै छै। खराब भए गेल छै, ताहि खातिर नहि जाइत रहै छै कतहु। पता नहि कोन के काम ला अहाँ बनेलियै, कतऽ हम फंसा देलकै कहू? की करबै हमरा अहाँके देखू तऽ। बीच में रह नहि रह कुछो लोग बुझतै तऽ की ए करतै? चुप चुप तू चुप, आब एलियै आबै। ए रामलाल भैया बता। हाँ, की के रे? की देखल कहत कि हमरा जन बजर नहि दै गोटा ई। ई दुनू डाइ छलो से लार घजे छलो आ मुस्कै छलो रे मुस्कै। ई तोर भौजी तऽ फुस फुस हंसै छलो। ए, हँसै छलै कि की करै छलै? ओतऽ से बोल न, ओतऽ से कने अथी कर बोल न, अथी करै छी तू आब। कथी करै छियै? हैं, एना के दम धमकाबै छै की एना झगड़ा करै छियै ओकर यै? माय के बोला, सच गप बाजतौ, की करै छलियै नहि लोग करै झूठे छलियै? बाजै रे। बात जे करै छै एक आपस में दू आदमी तऽ कोइ हँसि दै छै, कोनो बात एहन आबै छै हँसै वला हँसि दै छै, की होइ छै ओहिसँ गलते भए जाइ छै। हंसै लेल ताले मिलल तोरा? देख बौआ, कोनो चीज आँखो से देखल गलत होइ छै। बेकार में भौजी नीक रे। आदमी छै। ए मैया कथी लए गाना केलियै हमरा? की छै रे? मैया। लार घीचल एलियै तऽ ई जे छौ, हाँ। ई तऽ एक जानि कऽ बकलेले छौ, सब बुझै छौ। ए तोर बाप बकले छौ। चुप ना, चुप ना। तू एकटा असगर बात बना कहतौ रहै मैया। छी, बुझली ना? हे एकरा हे उठा ले। पहिले सुन न जे की मारे भैया के नहीं मारे ना कहीं, ई सब की कर दे तू? अच्छा आग बरसै छै तो एमे तू और एली आग आगि बरसाबै बरसै ला? छै, की देखलियै अहाँ से आगि बरसै छै? ए मैया, तोह की बात बाजि रहल छी गे? अरे सुन देबा, ककरो बेटी पुतोह छियै ना। हाँ। लार घैचै लए एलै, ओकर घरवला देश विदेशमे रहै छै, तोरा कोन जरूरी छलो ओकरा माने एहिठिना बजबै के गप करै के? तोरा कोन जरूरी छलो रे? हमे बजलियै। ए एकरा कोन, एकरा कोन जरूरी छलै बोलबे कर? तऽ बजेबै, हमरा निकाले अखनी लए एतऽ कहियो घर चले टाका। बाबू के चरसा तोरा देबो खिनते। कथी के चर्चा तोरा हाँ? लेबै? अहाँ सबके एकरा बड़ा पैसा कोन जरूरी आगू छलै मे रे? देबै तऽ बड़ नीक आ मैया पैसा सुन। नहि देबै तऽ बड़ हाँ, की खराब। सुनबै हम? सुन एकटा हमरा बात। नहि चाहिए एहन समय। मैया देखलकै ने, हम मैया से बात तें करै से छी हम ने। कहलियै निकालै लए। चुपू भौजी, अहाँ एकटा बात कह मैया, तू जे देखली एकटा बात कह, तोहाँ जे समस्यामे रहबी, कोनो चीज तोरा नहि आबैत रहतौ, कोनो एहन घरमे एहन बात होइ छै, लोग साउस ससुर दियर भौजाइ ककरो नहि कहै छै। हम जाइ छलियै, हमहूँ बाजारे जाइ छलियै, एकरा देखी तू, तू बुझै छी कि नहि? इएह बुझै छै एकरा विदेशसँ एकर हम घरवला। बुझै छियै, हम बुझा न। तू की बुझबही बकलेला? लड़ाइ लगा देली आ बात करी, बाजऽ दे हमरा, रीस नहि चढ़ा, बुझली? ए तुम रिस नहीं चढ़ा। भागली सा भागली चाल में सा। झूठो से इल्जाम लगबै छी कतौ लोक पर। जाइत रहिया पेड़ा रहता ई लाज शरम बाजार नहि होइ छौ। खसुआ हमरा घर में हर समय झगड़ा लगड़ा सुन मैया। गाम में लगा दैया। देखा, हमरा देखा, अरे सुन हमरा ना बौआ, देखी देख भाई, पैसा आयल छौ हमे 1 लाख? बुझै छियै उ सब, हम आयल नंबर छौ? तमर पैसा मोबाइल आयल तोबाइल छै? नहि बुझै ओहिना छियै। बात बुझ, ए, पैसा सुन आयल बौआ, छौ? हमे जाइत रहियै, हमर रामलाल जाइत रहै खेत, खेतसँ चलि जाइत रहियै दुनू माय पुतह, तऽ ई दुनू टबा गप करैत रहै, बैंक बैंक कहैत रहै, तऽ ओते तऽ बूढ़ सूढ़ तऽ हमरा ओते नहि बुझै छियै। हाँ तऽ हमरा की कहलकै, चलू बौआ हमरा पैसा उठा देब, हमरा नहि होइ छै। आ तोरा की कहलको से? तोरा जे कहलको पैसा हमरा उठा देखलियै एकरा दे? संगे कहियो अरे सुन बात करे? कोइ तोही देखलको तऽ पूछी तऽ कनिया कहियो। छ या बहुरिया छ, तोहर घर वाला जे गेलै, तोरा घर में दियर छ, ससुर छ, तऽ ओ सब अपना भाई के बोला लेतौ, बाप के बोला लेतौ, ओहि लोक ओकरा ओकर दोख तऽ नहि छै। ओकरा हमर बोले घर- तू चार जगह तब हमर ने घर वाला कहलकै पूछबो तू करलियै जा हम कऽ घर निकालि में लिअ पैसा। सास ससुर नहि यऽ तऽ कहलकै नहि छै कोइ। घर वाला के देवर नहि छै रा? ओ नहि देवर छलै नहि छै तऽ ई सब के कहै छियै तऽ ई सब तऽ अपने निकालि कऽ राखि लै छै टाका, एको गो हमरा देख हाथ बौआ, मे नहि दै छै। ककरो कोनो इल्जाम लगबै से सुन पहिले बौआ, एक बेर उठाइए हजार कऽ बेर लाबै सोच छी ले। ने। आ मर बुझली? महिला छियै नहि दै छै पुतोहु हमरा। एकरो देखी 4 मैया। 5 हजार दए दिहे। कोनो देबै घर चीज में जा कहतियै ने ई सुन कहै एना छियौ। टाल में जे बोला के जाय तू देखली चल तू एना कोन बात और जे कोई देखते गाम टोला में हला जेतै तऽ नहि तब की नीक कहतै? कहितियै। तऽ पहिले तऽ नहि पहिले कहितियै तऽ कोइ। फरिया लियौ, पहिले बात के बुझि लियौ तब ने एना करबै। पहिले हम देख जोश जोश एकर दै छियै। गलती छै। गे बरद खूब लागे। हजार खसुआ हे बाप फुलले। छोड़ लड़ाई दे लगा बुझली, देलियै, अपना बरद घर जा फुलले। जो बुआ अपना सब आबि जो, ककरो इज्जत देखा संग जा, देखी बरद बकलेल फुलि छी गेलै, चल। बकलेल नहाइत रह इज्जत चल संग तू, ककरो तोरा रहल नहि दुर्व्यवहार जाइ नहि छै, कर। जो दो जो तू जो बोला। की जेबै देख बौआ, ककरो आँखो के देखल गलत होइ छै बुझली, आ कानो से सुनल, ताहि खातिर कहै छियौ दियौ तऽ इल्जाम मोबाइल- जे लगबै छी मोबाइल कनि दियौ। ठीकसँ बातके छानबीन कर आ तब लगा, ओना नहि लगा। हमहूँ खानदान घरके बेटा छियै, तोरा भौजीसँ हमरा कोनो तालमेल नहि छै। एना जे बाजि दै छी ने, ठीक छै बुझलियै, हम एलियै टाल दोगमे, गलत छियै हम, लेकिन हमरासँ बेसी गलत तोहर भौजी छौ। हमरा की था तोरा परिवारमे केहन छौ नहि छौ, हमरा कहलकै तऽ हम एकटा दैत बुझै छियै, गाम समाजके लोक छियै। कहलकै हमर भौजी लागतै, कहलकै बैंकसँ पैसा उठा दियै। हमरे भौजी जे तोरा कहतियौ तऽ तू जेती कि नहि जेती? जेतियै ने, आब नहि बुझलियनि तहनियो नाना कहलकै मैया तऽ की करतियै हम कहतऽ तोरे दियै कहतौ केना तू करतियै? एकटा बकलेलके बात पर चलि आबै छी, आब जीरो पानी नहि देखा गाममे। भागलै केहन के देखी ने ओकरा, ओकरा तऽ घरमे देखबै भैया जहिया से विदेश गेलै छोड़ि कऽ तहिया से तऽ हिस्टिंगेमे पार रहै छै, आ घर जाइ छै ने बाबू कहि कऽ देखबै तकरा हमरा केना केना होइ छै।